काका कहलो ना जल्दी नीके छै कहलो ना भैंस जे छै ने हमर बुढ़वा बुढ़िया बगैर दूध सन नहि खेलकै भैंस छै ना ये है ना भैंस कि ना हमरा द्वार पर रहै छै ओ बकेन भए गेलै ओकरा हटा दह तोरा जोगार में तऽ सब कुछ सब चीज छै ओकरा हटा दह आ ई एकटा दूधगर हमरा कने की दूध भैंस जे देखबही ना हम ऐसा पहिने कहना रहिए छोड़ा के रे बेचबही तऽ नीके दाम में बेचा देबू नहि ठीके बात आ छै वो अपने हमरा पसंद पड़ि जेतौ ने गरजल लए छै ने चल ने लए जे देखी भैंस जे कहबही ने देखै छी ने की पालल छै भैंस इएह छी। जा भैंस सब। देखबही खुश भए गेलही तू देखी ने लधै कियो गेलै आब नहि देखै छी हमर बुढ़वा बगैर दूध से नहि एहने भैंस चाही ओकरा अरे ई दुआरि कखनो पर नहि देखै छियै रहतौ दुआरि आर पर दुआरि पर रहतौ तऽ ओहुना खल खल हँसैत रहतौ चीज के कते कथा देर में दए देतै आ देखी से तऽ दाम नहि कहलकै लेकिन गरजल छै ओ दैये छै नहि लेकिन दुआर पर कोनो। छथि काम खेलन छियौ हाँ गो या नहि हेतौ देखी ने तऽ गेली बातचीत कर ने गेली एलियै मना चलिए देखी पहिले के लेतै? कहलियै ओहि बीचमे नहि बेचबै गौ आ फेर कथी बात भए गेलै कनि दोसरे जे पुत हरवाही गेल कुल करम से बाहर गेल नहि से तऽ ई हाथी नहि हेतै द्वार पर छै ने खियाना छै तब ने छै छै की? आ खियनहारे के मन हारे छै तऽ ई हड़हड़ भए के जे मरि जेतै द्वार पर गो कल पते नहि पड़ता पड़तै ने आरो ओहिसँ नीक तऽ बेच ओकरा लेबै। जीव छै मुँह सब चीज छै खाली बेच बोली लेबै। टा नहि छै दूध खाइ छलियै ने हम कीन कऽ दूध खेबै अथी बेचबही तऽ कही ने तऽ दाम साफ करबही तब ने हेतौ कते दाम रखने छियै तेसरे बियान छियै वृद्धा बुझलियै भाई साहब यहाँ लेबै से हँ वएह लेतै ओकरा तऽ हर साल दूटा एकटा भैंस एकटा चाही बकेन भए गेल छै ओहिना पालल छै तऽ ओकरा एकर कनि बाप कनि माय हटा नहि बिना दूध से आ बेगैर नहि एहि महीना मे बियेतै लधकि गेल छै नहि ठीके छै एहि महीना मे। ताबे ओ एक टाइम लगै छै लगै एक टाइम लगै छै ओकरो हटा देबै कते दाम कहै छै की कहबै दाम दाम ओ कोना तऽ तेसरे बियान छै काका तोरा तऽ कारबार करै छी ने देखी तऽ फेर हमरा की से तऽ कहै छै, हमर हम चीज- अखन लै वाला छियै हमर ओ चीज छियै तऽ। हमरे कहऽ पड़तै हम तोरा पूछै छियौ एकटा हम कहै छियौ हे हमरो गोना दलेली फलेली भाई साहब नहि करै छी अपन सम्पत्ति छै कोनो घर नहि नहि तऽ उएह द्वार पर छै अपना एरिया के छै तही द्वारा तऽ हम लै छियै ओना भैंस लाबै लए हम बड़ी दूर से लाबै छी लेकिन दुई बियान बाबा हमरा हमरा दुआर सब पर बियाल छै दुई बियान एबे तेसरे हेतै तऽ पौलठे कते दाम लाबने कहै छै रहियै कहू ने? पौलठे लए लेबै हम लए लेबै छै पसन्द पड़ि गेल हमरा देखी ने खैरो कुटी कुटियो में छै ने सुखले छै हम की देखबै पानि छीट कऽ गुंडा दए देने छीट दै छियै ने ओही पर हेते हेते मारै छै अखरा दुआरि पर जेतै तऽ ई तोरा लए 8 किलो लगै छौ ओठा 10 ओहिठिना किलो। ओकरा 10 किलो लगऽ पड़त दूध एहन मोटा यऽ की कहब हाथ में लागि जायत आ बिना छोड़ साबुन। ने मोट रहै या पातर पातर रहै, दाम कहू ने। ओ तऽ आब जे हेतै ओना तऽ नहि बेचती है कहै छै ने ओ धन बेचैत कला भए जाइ छै लोकके तू की कहबी हे? दाम कही ने। एके दाम भेलै 85,000 टका लगा भैंसी। 85? हँ, 85। नहि भेलो, कने मिला कऽ कही, घर बाहर बुझि कऽ आ कने मिला कऽ। घर बाहर हम कतौ नहि बुझबै, हम नहि, अपने कते छियै। ठिना एक ठिना लए गेलै। अरे हँ ने, रामचंद्र। से तऽ हमर लेबाक छै, हम लेबे हँ। हे रे भाउ, माने आब नहि ने ककरो सब बुझा सुझा हमरा पड़तौ। गार्जियन हम छियै ने गो। हँ। हमरा बाप छै नहि से तऽ माय छै आ बहुरिया छै। नहि तऽ ओहो सब सब वएह सबके जीप छै ये बेच ले तै पर तऽ ई दशा छै। सुनी बात न ओकर न तोहर दाम तऽ हम ठीके कहली। देखी चीज के दाम चीज के ओना दाम करी करी छै लेकिन बियाह बियाल रहितियै तऽ देखी ओ- बियाल रहतै तऽ 90 95 जतियै। ओते मे नहि रहै कोनो बात। बियाल मे 90 95 मे भगवानो ने काटतै। कहै छियौ साफ साफ लगा देबै ए 70 एतबी ने 70 हँ लए लेबै, चीज बढ़िआँ छै तऽ पोसल छै अपना आ एरिया फेर के छै। कनि हमरो दिहे पड़तौ से अपन ए, सोचि तऽ उ तऽ लिहे। तोरा कह तऽ हम बौआइ तऽ छियै। कोन बेर मे ने देलियौ तोरा। अथी राम खेला हँ कह ने। मने ओ की कहै छै जे 70 कहू अखन बियाल नहि छै, आब की हेतौ, बाघ हेतौ साँप हेतौ, आब इएह लक्ष्मी के ओते ओते के मार्जिन रहि हम दलाल नहि ने छियै एगो से तऽ व्यापारी नहि छी तऽ हम की कहै गिरहस्थ छी बुझली ने। तू कहै छी ने आब ये लास्टे दाम हम एक बेर कहि दै छी। कही तू। मन हेतौ तऽ लिहा, नहि मन हेतौ तऽ चलि बाज जा। ने तू बाज ने। एकर जे छै ने नहि तोरे बात नहि हमरे बात, 75,000 दए दे, 10,000 टका हम महीना से सहलियै घटे। चल भए गेलै बात, ठीके छै रामचंद्र। हँ। ओकरो कनिए के तरपट भए गेलै, 85 कहलकै, अपना के 70 कहली, 75 रुपए। 10,000 टका हम ई नहि से नहि ठीके छै तऽ कोनो ठीक बेसी छै, नहि। दे दे, चीज दुआरि बढ़िआँ ल छै, ल दे ल दे। पैसा ल। दे छौ ने पैसा। पैसा लाभ ना तब हे। आँय? 1000 हम दै छियौ बुझली। क्रेडिट बढ़िआँ छै ने। हमरा चिन्है छै। ला। कथी लै छियै? नहि कुछो, छोड़ न दी। कथी करै छै? भैंस बेचै छियै, बेच लेबै। काला भैंस बेचबै? हैं? कुटी सानिया है करै छै, आइ तऽ कुटी काट के भैंस बेचबै? नहीं बेचबै। अरे भले ये सब टाका भले ये तऽ हम की करबै? हमरा भैंस नहीं छै भले, हम अपन भैंस के अपने बात राखबै। भए गेल छै, छोड़ दियौ। नहीं बेचबै। रामखलन जी। बेचबै तऽ नहीं बेचबै। जोड़ी वएह लेबही कि तो न देबही? ए बाबूजी, जाय हम नहीं बेचबै भैंस तो, जाय एहन सोना के भैंस हम नहीं बेचबै। हाथी सना भैंस सच में बेचै। बात भए गेलै बुझलह। पीठी ठोक दऽ कनिया। राख राख, ला छोड़ छोड़। ए, की की ना, छोड़ो ना। की भेल से? छोड़ो ना, बात एकदम छोड़ो ना। बेना बाटा भए गेलै तऽ भेल एकदम छोड़ो, छोड़ छोड़। कहैत रहियै ने काका। कथी भेलै बौआ, कथी भेलै? कुछो न भेलै। भले पहिले भैंस लै लै। भले जोड़ी चल ना। कहैत रहियै ने। बाबा अरे नहीं बात नहीं भए गेलै जाओ। ना ना सुन। राखे वाला। कहै बेच ले, सुनै छै, कहै रे, भैंस नहि रे, बेचबै। सुन। सुनै नहि छै भाई। बेच ले महे जे एहिठाम दुआर पर सुखा टटा के मरतो कल पतो पड़तो जा कुछ हेतै दुआर पर चुप लेकिन निरुआ डुबा डुबा के जब दूध सोटै छी तखन आइखन देख बापा पुता सुर्रो न जाइ छी आ भैंस बेच लेबै। बेटा के कमला खा चलिए। कहले करू तेल ना आब सिंह लगा। सिंह में तेल लगा दियौ। सी करू तेल ना आब सिंह लगा। कह देलियै नहि बेचबै। छोड़ ना दियौ कत यहाँ कहलियै ना बड खटै छियै। आइ तऽ नहि बेचबै तऽ दाम कोनो कम नहि देलियै। 75,000 रुपया ऊपरे नहि भैंस नहि बेचबै, अपने दूध खा भी राखना छै भैंस के। कथी रे अपने कोनो चुटियो खा लेबै हम। हमरा के बदनाम नहि करब। पूरा गछित भरल है। मतलब देखियो हे, बात रामखलन जी भेल सुनू छै। ना, हमहूँ एकटा गाम के गिनल गिनल लोग। हम जान नहि बेचबै। अहाँ जे पहिने कहि देलहुँ घर बार बुझि लिअ। हाँ से तऽ कहलियै। तऽ यदि अहाँ से नहि, बेसी आगे नहि, चलि जैतियै हम मुँह कहै पुरुख छियै। यौ। कथी कहै छियै? नहि बेचबै आब तै कहबै, सबके सामने मे कहबै तऽ डर होइ छै अहाँके हमरा। डर पिया कही का। नहि राख सकबै नहि हम पानी नहि कर सकबै तऽ बेचते ने तऽ की करतै? तऽ तू हे काटि दै छी। आ तब के करै छै? हैं? पैसा चौटल केहन छै? तब की करबै तऽ? भैंस के जेबी मे गरम कर दै जेबी। करू तेल ना लगा। कहै देलियै नहि पकड़ बेचबै। ने भाय। अपन पैसा लेतै सीधा जाय रास्ता तक जाय रास्ता तक चलि जेतै चुपचाप। जब ठीक है एते दाम नहि देता दोसर। हमरा नहि चाही दाम। एहनो एहनो आदमी ठिका लाबै छै हमरा बेज्जत करै लए। रौन भाई साहब रौन हे गलती सुन। ई बात ठीके कहै छौ, हमरा नहि जर जनी जाइत वाला। हमरे कनिया खिबै पीबै छै ओकरे बात पर कहलियै बेच ले, आब ओकरा भीतरी कानै छै कलैप के अहाँके पहिने ने कहलहुँ जे घर बाहर बुझि लिअ। सएह ने कहलियै। ओना तऽ मर्दा जवान भए गेल छै बुझि गेलियै। सुन नहि ओहि अहाँ जवान कोनो मरद नहि छी। जवान पर हम खोलि नहि सकै नहि छी नहि लेकिन नहि सुनू ना। नहि अहाँके जनी जात जे छै ने जवान नहि रहत। अहाँ से की कहै छै नहि सुनै छै नहि बेचबै हम। कलैप के हमरा ला घरवाला के नहि देबै फुसलाबू कनिया। घर कलैप के ला देबै तऽ गार्जियन नहि छियै ने, भावन। घर वाला छियै। घर के कल गार्जियन छै, पैघ घर में कुछो करै छै तऽ गार्जियन हेतै। कलैप के लए जेबही ने तऽ नहि भावन हमरा के कल पैक कल पाबै ले नहि टाका छै सुपर तऽ टका चीज गनबै ने। वएह भीतरी ओकर ओहू से नीक भैंस है। सब दिना खिया पिया आयल छै आब ओकर अहाँके बुझना छै ने पहिले यौ दाम छाप के लिए बात ओकरा छै। मरद छै कि की चाहत जनी जाइत तर में बसे वाला हे मरद जो बाप धैत हे। जनी जाइत बुझली हाँ, मरद का जमान का बात नहीं जनी जाइत तर में बसे वाला मरद की नहीं, बाप फट चुपा। जनी कथी जाइत तर में जनी बसे वाला जाइत मरद करै छै, निकल, कहियो ने निकल, टका देखै छी एना जनी कहब जाइत, जनी जाइत, जनी जाइत करै छै। हमरा मर्दाबा के फुसलाबै छ तोरो ई के। भेलै फुसलाबै वाला बात। अरे बौआ अरे बाबूजी छोड़ नहि दे। बेचबै, पैसा जाइत छै ने कनिया तऽ जात ने कीन लिहे तऽ अरे जात ने। कोनो कमी नहि से नहि एना लेकिन सुन जनी कोनो जात तर बेना में बसे बेना बटा एकर लेलियौ। जनी जाइत- बात भए गेलै तऽ बेना पर बात भए गेलै बेना नहि लेना। चल चल नहि जे छोड़ दे ने हटा दे तऽ कुछ माना घर से भेलै तऽ अपन ई सब जना बिना जानी जाइते के छै, बिना जानी जाइते के छै। कोनो ठिना पूरा बेजत घरवाली नहि छै जहिना। कोनो ठिना बेजत करैत रहै छी नीक लगै छै। अहाँके बोलऽ छै छी। कुट्टी खाइ काटि के छिबैत मे हाथ में कथी पड़ल छै? मरकी पकड़ल रहै छै आ बेचैत मे अगाड़ी। नहि तऽ इएह ने कहलियै बेच जेबै लिअ। घुरि कऽ। तोहे तऽ कहलह नहि राखै लए तब ने हाथ ओ में एलै अपना करै बेच लए। लियौ, जा बेच ला। हाँ? आ सुनै छी रे की कहै छौ रे? छोड़ दे रिश्ता मत से माय हैं? छोड़ माय गे हमरो मन रहै जे भने एना एना हेतै ने हाँ। एना एना हेतै तब वीरपुर वाली कोनो भांजा राखि लेतै भैंस के दूध के तऽ छोड़ले ने जाइ। हमहूँ तऽ वएह विचार आब एते हम एकटा काम नहियो करबी तऽ ओ अपने फाइन फाइन के हाँ, करतै फाइन फाइन के आ नहि करतै ने तऽ ओ बात तऽ कही के भए जेतै हम बेच लेबै। बेच लेबै। अपने करतै हाँ, चल बस ने। भए गेलै तऽ ठीक बा। ई वीडियो यदि अपने सबके नीक लगे तऽ वीडियो के लाइक कए देबै और सब्सक्राइबो करब चैनल के। आ और एक दोसर ला शेयर सेहो करबै। हाँ। आ जाइत जाइत में बेल आइकन घंटी के दबाइए टा। कमेंट लिखै लए नहि छोड़बै, ओ कमेंट हम बहुत दिल से पढ़ै छी अहाँ सब। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।